साथी सब, नमस्ते नमस्कार प्रणाम सम्पूर्ण गोटाके जय सियाराम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी सब गोटा नीक हेबै। तऽ welcome to my blog Ishika Maithili blog. बहुत दिन बाद ई ब्लॉग लऽ कऽ आयल छी हम, और ई ब्लॉग हमर है बिकाउ कनिया सीरियल जे शुरुआत भेलै तहियासँ लऽ कऽ अभी तकके ब्लॉग, तऽ सब गोटा जरूर देखब। गाइस करली कऽ रहल छी सीनके लेल। अहाँ सबके बुझले बात है, सीरियलके शूटिंग है बिकाउ कनिया, तऽ हमर हेयर ट्रांसफॉर्म है एहने है, तऽ केहन लगै छै गाइस? करली हेयर में, स्ट्रेट हेयर में तऽ बहुते देखने हेबै, लेकिन करली हेयर में हमरा आब देखै छी। मारबै स्प्रे, ले मार। देखना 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 ये स्प्रे। ये तेल वाला पंचैया वाला तऽ दवा खर्चा भए आगे आगे आगे। कसरी ढोवा खर्च भेलै? मुँह झाँपि लू ने, कपड़ा लऽ के दे। कोनो बात नहि ने। महकता है। हो गेल, हो गेल। ओ बाउ बाउ, कते महकै है स्प्रे। केस के जेहन करली केने छी तेहने राखे के लागी स्प्रे मारऽ पड़ी। गाइस, हमर केस तऽ डैमेज भऽ जेतै सीरियल के चक्कर में। ओ my God, बिकाउ कनिया के चक्कर में हमर केस बिकाउ भऽ जेतै बुझाइ। गाइस, सीरियल के ई सीन खत्म भऽ जेतै, करली हेयर वाला स्मूदिंग करा लेबै। इसके तऽ बचाबऽ पड़लै ने जे है से। आब जा रहल छी साथी सब शूटिंग में, कनी देर में मेकअप टेकअप कऽ कऽ जा रहल छी सेट पर। गंगुली में सेट है आइ हमरा सबके। काल्हि नगराइन में छलै, आइ गंगुली में है। जगह जगह में जाके सेट बना कऽ हमसब शूट कऽ रहल छी। तऽ साथी सब, ई है हमरा सबके शूटिंग के सेट बिकाउ कनिया के कोठा वाला जे अहाँ सब देखलिए। ई फ्लेवर बहुत साल बाद I think Maithili में आयल है, ओहो सीरियल में, कि कोठा वाला सीन कोनो भऽ रहल है। और हमसब आइ तक कहियो नहि कोठा वाला सीन कयने छली। तऽ अरुण विजय जे हमर हस्बैंड है और डायरेक्टर सेहो, कि सोचलकै कि मतलब जे चीज नहि भेल है से चीज एक बाजी कऽ कऽ देखै छी, दर्शक सबके ओ नयापन केहन लागतै, ताहिके बाद अगाड़ी बढ़बै। आओर ई छथिन रामनारायण सर, देख सकै छी अहाँ सब, मुंशी जी। तऽ ई है बिल्लोके कोठा, अखन सीन भऽ रहल है। तऽ अहाँ सब देखू, केहन लागत हमरा कमेंटमे जरूर कहब। हिरोइनी है, हीरो हिरोइनी सबके देखियौ। मैं हीरोइन हूँ। एहि पर टिकटॉक बने। एकटा हीरो के देखी, मुछमुंडा, हमर भाई मुछमुंडा भऽ गेलै। अम्मा रेडी का बोल। गाना देखलिए। एक्शन। अम्मा, अम्मा, अम्मा। कट कट। नहीं, तू डरा के उठ लिया। पिता के उठ मुझे तो सुन रहल छी। पिता के नहीं दोषी का जब मुझे पिता हमरा ओहिके लेल गीतो छै ओहिठाम गेल ने। अरे राहुल, कैमरा ऑने है, देखै छी। पहिले बोतल लगे मार के तब बोतल के फोड़तै। बोतल फोड़े तब। अरे वही तो ओकरा चोट मारने लागे है ना, तो बोतल लगे मारतै। नहीं मार। नहीं, मार ही के नहीं, उ तो धकली से चोट लागल। से चोट लागलै। देखियो, हमर धकले नहीं भेल। ताजा वाला तो हां, ताजा वाला बसिया वाला। ई वाला वीडियो बना। देखी तऽ। खट्टा ऊपर के लगा। कथी भेल? सीन होतै कते बढ़िया खुश छै ने, आ बैठा देबै तऽ बैठल तऽ आब ले करतै, नाक पर नोपर करतै। देखो, काम करे वाला आदमी के जे काम नहीं होते तो ना बुआ जकर सीन देखू ना। अगला बने जाएगा। अरे एक नीचा नीचा नहीं मिलो पानी। क्या कर रही हो? क्या कर रही हो? अभी सीरियल का शूटिंग हो रहा है। सीरियल का नाम है बिकाऊ कनिया और ये एपीआई म्यूजिक यूट्यूब चैनल पर रिलीज होगा और ब्लॉग होगा इस चैनल में, ईशिका मैथिली चैनल में। और हमारी पूरा लवी मिथिला टीम इसमें काम कर रहे हैं और बहुत सारे लोग हैं, आप लोग सब देख रहे होंगे। तो सब लोग लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें चैनल को और बहुत बहुत प्यार आशीर्वाद दुलार दीजिए। धन्यवाद। एक मात्र ये है बाय, इस बाय लोग को बाय कीजिए। कोठे वाली बाय, ये महल हमारा है, राजमहल। बिल्लो रानी का है, बिल्लो रानी का। एक्शन। अरे माते जल्दी सुनने के लोग लगले सर के होते जा, सर होते जाओ। एक्शन। छोड़ दे, छोड़ दे हमरा। अब पकड़ के ना के पकड़े से हमरो पैसा हम केना के पकड़ा है एना? पकड़ो पैसा अब पकड़ ना बेकार हो 40 साल से। दीदी अच्छा ठीक है, हाँ हाँ रोल एक्शन। चल कट ल आ आ बाया बारह बारह लाइट शिफ्ट। हाँ लाइट शिफ्ट आप आप जाओ ना। तऽ साथ ही सब कोठा के सीन भऽ गेलै। आब शूटिंग के सेट चेंज करऽ पड़तै तऽ गाँव जाइ छली दोसर सीन के लागी। एके हमरो लऽ चलू। तू अकेले कहाँ छे गे? हम ओहि साइड चलि जाओ। नहीं बढ़िया सब कोई रही शूटिंग में तो बढ़िया। दिन में तऽ लिए चले तो कथी टेंशन। हाँ सीन होती चल बाय। जो बढ़िया से रहिए, बाय बाय। हाँ तोर दवाई सब लऽ लेने छी। Thank you दीदी। अगर मन खराब है हाई टाइफाइड है किसी को तो ये काम तो करे पड़ते ना। देखिए छोटका हाथ में, छोटका हाथ में केनूला। तऽ ई है दोसर सेट जतऽ हमसब शूट कऽ रहल छली। ई हमर सासुर बिकाऊ कनिया सीरियल में देख सकै छी। बहुत नीक घर है ई, अपने आदमी के घर है, मतलब अपने टीम में ककरो आदमी अपन आदमी के घर है। तऽ हमसब बहुत नीक से शूटिंग केलियै और घरो कते सुन्दर छलै और घर के लोको सब बहुत नीक छलै। और ई देख सकै छी हमर आ झुमकी के सीन है। हमसब बिकाऊ कनिया में दुनू माय बेटी छियै तऽ एकरा गोदी में लऽ लऽ कऽ हम बुलै छी, कैलाकि एकरा बेसी चलल नहि होइए तऽ हमसब बेसी चलऽ नहि दै छी। कोइ कोइ कोरा में लइए लै है आ कनी कनी मात्रे चलै है। बेटा के टेंशन में माय बीमार, माय के टेंशन में बेटी लव करे। अते बिछाओ एना के एकरा सुतल है आ हमर एंट्री है एहिठाम। हाँ चले के लिए फूल फूल खोजैत। क्या करो कैमरामैन? मुँह कान ठीक नहीं लोग है यहाँ के, नीक है बढ़िया। नहीं नहीं बात हटा दे जा जी हटा दी ना। हर दे। नहीं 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 बढ़िया। ओए पतिया पर दे चल चले जल्दी जल्दी में आती कर बीमार सुतो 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 जाए हम लेबे त। हां हां कैंसर बेसी पैसा, बेसी पैसा के जरूरी बा। कथी करै छी दीदी? हां कथी करै छी? ये घर में डांस करै छी। यहाँ के घर है? एक कौन डांस कहते रही? राजस्थान। हाँ called Rajasthani dance. Oh dance. के ज्योति घर जाए अहाँ अपने के के छियै? अपने के छियै? अपने के छियै? अहाँ कहू या तऽ अपने कहू। अपने के भेलिए से के सही छै। आउ तब एक्शन। अपने के के? अपने के केना जोड़ै छियै? अपने के मात्र के अपने अपने के भेलिए? के भेलिए? अपने के भेलिए से कहू। जा जा राहुल। प्रहलाद आबि जा पछाडि। पछाउ न, पछाउ न राहुल। एतऽ चलि आउ। पूरा इसको कवर करऽ पड़तै हमरा। दीपक, एहि भित्ता नहि अबक चाही। हो यो दीपक, ई नहि छै राहुल। तखन इंसानियत नाम के कोनो चीजे दुनिया में। हम भाई के इलाज के लागी दर दर भटकली, ककरा नहीं कहली हम, लेकिन कोई अपन इंसानियत नहीं देखते, तो ककरा पर विश्वास एक बेर विश्वास कऽ के देखू हमरा पर। ओके करेक्ट ल। जा रहे हैं शूटिंग। जाइ छी हाईवे पर शूट करे। ई रौदा झरका देलकै, कते रौदा आई छै। को जाना कहाँ है? शूटिंग कर। ओके करेक्ट तेहन जर्क भेलखिन ना। हम सोचते आबै छलै कि एना एना पैसा के इंतजाम भऽ जेतै, लेकिन अभी तो कोनो खबर नहीं। हमको यहाँ में डाल देते जरा। रोल एक्शन। कतऽ इम्हर? सॉरी बाबू, अहाँ हाँ। हमरा डरो भऽ गेल। कतऽ चलियै? नहि कतहु, कनि खेत दिसन जाइ छलियै। हम अहीं घरे जाइ छलियै। हमरा घरे? हाँ। हम तऽ कहलियै अहाँ बिसरि गेलियै। बाप रे बाप, मतलब अभी तक भी तऽ साथी सब, दिन के पूरा शूटिंग भऽ गेलै और अब राति के शूटिंग भऽ रहल है और हमरा देख रहल छी अहाँ सब दुल्हन बनल और इंजेक्शन लगाबऽके तैयारीमे। तऽ झुमकी जे हमर सीरियलमे माय बनल है, ओकरा टाइफाइड भऽ गेल छलै, अहाँ सबके कहली अगाड़ियो, तऽ ओकरे हम सुइया दै छलियै। शूटिंगके बीचमे टाइम भऽ गेल छलै और सब गोरा शूटिंगके तैयारियो सेहो कऽ लेने छलियै। तऽ एहिके अगाड़ी सीन हम अहाँ सबके ब्लॉगके दोसर पार्टमे देखायब, तऽ बनल रहू हमरा सब साथे। आब भेटै छी पार्ट 2 ब्लॉगमे, तऽ तब तक के लागि thank you so much for watching my blog. नीक लागत तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करब।